कहने रहौं बेल तोड़ै लए आयब से एलखिन डोलीमे हमसभ अनलहुँ हुनका आओर हिनकर पूजा भऽ रहल यऽ दुर्गा माता की जय हो जय हो जय हो सब गोटाके जय माता दी। तऽ सप्तमी यऽ तऽ हमहूँ आयल छी मैया रानीके दरबार पूजा करऽ। सप्तमीके दिन मैया रानीके सब गोटा प्रणाम कए लिअ हमरा चैनलके माध्यमसँ। एलहुँ पूर्णा दुर्गा स्थान फेर पूजा करऽ आइ तऽ दर्शन करबै मैया रानीके तऽ चलू कराबै छी अहूँ सबके दर्शन। करू दर्शन कहलहुँ मैया रानीके दर्शन करबै छी तऽ सब गोटा कए लिअ। नवका दुर्गा स्थान सर पुरना दुर्गा स्थान सर सब ठाम से एलहुँ हँ पूजा पाठ केलहुँ। जय जय माता दी। सब गोटा एक बेर अहूँ सब कहबै जरूर। शिवम मैथिल अपन मैया रानी के सेवा में लागल अछि। मंदिर पर छाक के बलि सेहो देल जायत तऽ बलि तऽ नहि देखायब, पूजा पाठ सेहो देखायब। बनल रहैके छै, प्रदान प्रारंभ होइवला यऽ, बनल रहैके छै वीडियोमे। सप्तमी यऽ जेकि दिनमे पड़ि रहल यऽ छाग, तऽ आइसँ मैया कालीके सलामी होइ छै। जखन जखन मैया रानी काली मैयाके पूजा हेतै तहन तहन बलि पर रातिमे निशा पूजा हेतै। अहाँ सब वीडियोमे बनल रहबै हमरा चैनल पर, ओहो देखेबै। शंख घड़ी घंट सेहो बाजि रहल छै। पूजा भऽ रहल यऽ छागके। बलि प्रदान भऽ गेल और पूजा किछु हैत और आरती हैत सो हम दियाब अहाँ सबके। आरती भऽ रहल यऽ मैया रानीके बलि प्रदानक बाद। आरती लऽ लिअ बलि प्रदानक जे आरती भेल एखन आरती लेलहुँ और सब गोटा जय माता दी कहबै और पुनः फेर मिलै छै किछु क्षणके बाद अहाँ सबके साथ और अहाँ सबके प्यार जरूर हमरा चाही से बनेने रहबै हमरा पर। बलि प्रदानक भेलाके बाद तुरंत कुमारि कन्या भोजन भऽ रहल यऽ और सब गोटाके चुन्नी बेरा बेरी पड़ि रहल यऽ। आइयो ओहने माहौल रहतै, आइ बहुत माहौल हार्ड छै यौ, बहुत भीड़ छै साँझे दैमे, तऽ देखबै छी अहाँ सबके। अंदर जा रहल छी, देखियौ अहाँ सबके कते भीड़ छै साँझ दैके वक्तमे। हमर चैनलके सेहो प्रचार हैत तऽ अहाँ सब सुनियौ, हमर पवन चाचा जी हमर चैनलके प्रचार करै छथिन। आदर्श दुर्गा पूजा समिति के एक कार्यकर्ता अछि, बहुत ही मेहनती कार्यकर्ता अछि। संगे ई मैथिली शिवम नाम से यूट्यूब चैनल सेहो चलबै छथिन, जिनका भगवती पूजा के संपूर्ण दर्शन करबाक हुए अपने लोग मैथिली शिवम यूट्यूब चैनल सर्च करब और एहि पूजा के आनंद उठाउ। समस्त पूजा के चैनल पर मीडिया से एकत्रित करै छथि, बहुत मेहनत करै छथि। हिनका मेहनत के सफल बनाउ और हिनका चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी। मैथिली शिवम यूट्यूब चैनल। चाचा जी हमर चैनल का प्रचार केलखिन, सब गोटा के जय जय माता दी। चलू मेला कोर लए के चलै छी अहाँ सबके। मेला कोर सब भक्त सब तऽ माधव चाचा कंट्रोल करै छथिन इम्हर। और चलू ने भीड़ में मनिहारा गली यौ, मनिहारा गली में देखै छियै की सब होइ छै, कते भीड़ छै। जी लगेने छथि सेल्फी बूथ, तऽ हमहूँ चढ़ै छी ओहिपर, देखै छियै की फील होइ छै। ई भैया लगेने छथि, अहूँ सब एहिपर आउ और भैया से जरूर सम्पर्क। प्रशासनो बहुत साथ दै छथि, बहुत हिनको सबके योगदान रहै छथि प्रशासन सबके। आरती प्रारंभ यऽ और सब गोटा हमरा चैनल के माध्यमसँ आरती जरूर लेब और सब गोटा मैया रानी के आरती जरूर लेब। मैया रानी के दरबार में आजुक आरती में अहाँ सब भीड़ देख सकै छी, जेकि सप्तमी का आजुक आरती है। मैया रानी के आरती लऽ लियौ। प्रोग्राम शुरू भऽ गेल यऽ, सब गोटा घुमि रहल छथिन। दुनिया से मन के हटा ले, ध्यान मैया जी के चरण में लगा ले। चुमेलखिन स्टेज से नीचा उतरि कऽ। तऽ अहाँ सब देखलियै ने, भैया आइ प्रोग्राम मचेने छथिन। देखियौ समय दू बाजि कऽ छओ मिनट और सब निशा पूजा प्रांगण यऽ जेकि छाक के अखनो बलि पड़त। और हमरा चैनल के माध्यम से सब प्रणाम कए लिअ मैया रानी के। एतै से आइ दूरे से छाक बलि प्रदानक बाद राति में जे आरती होइए से मैया रानी के भऽ रहल यऽ। सब गोटा आरती रहलियै निशा पूजा के राति में जे आरती होइए। प्रसाद में इएह चरणामृत मिलै छनि जे पूजा भेल रहै छनि चरणामृत के। सब निशा पूजा देखलियै और संगे उम्हर प्रोग्राम होइ छै। चलू ने यौ प्रोग्रामो देखै छी, चलू तऽ प्रोग्राम देखै छी। ई वीडियो आज एतै खत्म करै छी। सब गोटा के जय माता दी। सब गोटा ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करबै।